सकल गुण के राशि जो, राशि शब्द के उच्चारण हर जगह नहीं रहे, विद्वान के भाषा की राशि, विद्वान के भाषा राशि, राशि हर जगह उच्चारण नहीं होते। जल राशि कहल गेलै समुद्र के, जेठा जल के पारावार नहीं है। पोखरि के जल राशि नहीं कहल गेलै, छोटका नदी के जल राशि नहीं कहल गेलै, जल राशि कहल गेलै समुद्र के, जेठा जल के पारावार नहीं है। धन के राशि कुबेर के मानल गेलै है और बल के राशि हनुमान जी के मानल गेलै। एहिठाम गर्गाचार्य जी सकल गुण के राशि हे अहाँ बच्चा के कहै छी नाम राखऽ लेल, लेकिन सकल गुण के राशि एहि बच्चा में कोई गुण के कमी नहीं, सकल गुण के खजाना, सकल गुण के राशि जो शोभा का है धाम। इसलिए मैं सोच रहा क्या धरू इसका। एते बड़ा विद्वान गर्गाचार्य जी आय बच्चा के नाम नहीं राखा चाहे थे किए ओ बच्चा ते सर ओ साक्षात नारायण छथि। नारायण नारायण। अंत में नंद बाबा कहलिन, बाबा जब अहाँ सन के त्रिदर्शी महात्मा यदि नाम नहि राखब तऽ बिना नाम के मनुष्य कोना हेतै बाबा? ताहि दुआरे अहाँ नहि नाम राखबै तऽ केना हेतै? बड़ा जिद कऽ रहल है। लेकिन हमारे माता बहन सब अपना हाथ से दान दे के पुण्य के भागी बनी दिया है। प्रेम से बाजू दान देने वालों की जय, जय। उनकी बाल गोपाल की जय। बोल दी संत भगवान की। अंत में नंद बाबा हाथ जोड़ले, बाबा नाम बिना नाम के मनुष्य कोना है? त आब कोन नक्षत्र, कोन मुहूर्त, कोन तारीख, सारा टीपा टिप्पणी गर्गाचार्य जी महाराज कऽ रहल है। बच्चा के नाम संशोधन क्या के राखल जाइ छै। आइ हमरा यहाँ के समाज में अंधुने नाम राखल जाइ छै। कोनो माता के बच्चा भेलै ने तऽ छठिहार दिन देखबै सौंसे टोल पड़ोसनी के हकार देलक। आब सौंसे टोल के महिला लोग जाइते कोनो महिला छिपा के पीटैत रहल, कोई किछो करैत रहल, कोई किछो, आ न बुझलकै नहि सुझलकै। बच्चा के नाम रखलकै शीतल। अहिना बच्चा के नाम रखल न छै शीतल। आ ओ बच्चा जे कनिए नमहर भेलै ने, कोई कहलकै रौ शीतल, एना जा कहलकै शीतल के बच्चा बच्चा भऽ गेलै गरम। ये शीतल दास आ भऽ गेलै गरम दास के तऽ बच्चा के टिपा टिप्पणी कऽ के नाम नहि ने रखने छै। संशोधन कऽ के नाम राखल जाइत। आ गर्गाचार्य जी महाराज सारे संशोधन कऽ के नाम राखि देननि। जब अहाँ नहि मानलहुँ तऽ सुनू ओ बच्चा के नाम कि रोहिणी नक्षत्र के तीसरे चरण में, अरे रोहिणी नक्षत्र के तीसरे चरण में जो बच्चा जन्मा है, अरे जो बच्चा ओ जन्मा है, अरे इसलिए बिहारी लिखता हूँ, अरे इसलिए बिहारी लिखता हूँ, अरे यही तो दिल में जचता है, इसलिए बिहारी लिखता हूँ, इसलिए दिल में जचता है, इसलिए बिहारी लिखता हूँ, मेरा दिल में जचता है, इसलिए बिहारी लिखता हूँ, यही तो दिल में जचता है। रोहिणी नक्षत्र के तीसरे चरण में जो बच्चा जन्मा है, इसलिए बिहारी। पहिलुक नाम बिहारी गर्गाचार्य जी के राखल है, इसलिए बिहारी लिखता हूं, यही तो दिल में जचता है। जे बच्चा के गुण छै से नाम राखल छै। बिहार सब में बिहार करऽ वाला एक दोसर नाम राखते न। एहि बच्चा में आकर्षण शक्ति है, जेना चुंबक में आकर्षण शक्ति होते लोहा के तरफ खींचे है। हे नंद, एहि बच्चा में आकर्षण शक्ति जीव के अपना तरफ खींचे, ताह दुआरे दोसर नाम राखल कृष्ण। पहिलुक नाम है बिहारी, बोल दे संत भगवान की। दोसर नाम चैन कृष्ण। आओ बाबा दूटा नाम जाबे राखे थे ओ गकुल में ग्वाल बाल सुनलन। आय जसोदा बेटा के नामकरण कर के लेल कुल्लू गुरु गर्गाचार्य जी महाराज लिखी ने। ए बात के सुन के घर घर से सारा ग्वाल बाल सब दौड़े थे, दौड़े थे बाबा नंद के दरवाजा में आयल के सारा गाल बाल। बोल दे संत भगवान की। आरे इतने में दौड़े हुए आया सारा गाल, आरे आया सारा ग्वाल। अरे मैं तो उसका नाम रखूं, मैं तो उसका नाम रखूं रे सामलिया गोपाल। मैं तो उसका नाम रखूं रे सामलिया गोपाल। मैं तो उसका नाम रखूं सामलिया गोपाल। मैं तो उसका नाम रखूं सावलिया गोपाल। इतने में दौड़े हुए आया सारा ग्वाल। मैं तो उसका नाम राखूं सामलिया गोपाल। ये ग्वाल बाल के नाम राखल गोपाल। ये कह के लेल गाय के चरवाहा, लेकिन कते बड़ा विद्वान, कते बड़ा विद्वान जकरा हम अहाँ ग्वाल ग्वाला कहै छियै, कते बड़ा विद्वान कतेक संशोधन क के नाम राखलनि गोपाल। गौकार गौ, गौ माने क्या? एहिठाम छै गौकार पाकार ल गोपाल। गोपाल माने की होइ छै? गो माने की होइ छै? बोलते शब्द भगवान की। एक एक शब्द पर ध्यान दियो। अध्यात्म मार्ग के कथा है, विद्वान के लिखल शब्द से शब्द पर मनन करऽ पड़ै छै। गोपाल, गो माने कथी होइ छै? गो माने होइ छै इंद्री। शरीर में 9टा इंद्री खुला या 10म इंद्री गुप्त है। 9टा इंद्री, 2टा आंख, 2टा कान, 2टा नाक, मुंह, मल द्वारा, पेशाब द्वारा, ओकर नाम छै इंद्री। गो माने इंद्री आ पाल माने पालन करता। ये नवो इंद्री के पालन कर रहल है, पालन कर रहल है, ओकरे नाम छियै गो माने इंद्री, पाल माने पालन करता। आँखि देख रहल है, कान सुनि रहल है, नाक सुगंध दुर्गंध, जी खट्टा मीठा। कब तक? जब तक वो पालन करता एहिमे बैठल है तब तक आँखि देख रहल है, नाक सुगंध दुर्गंध, जी खट्टा मीठा। अखन वो पालन करता एहि शरीर के अंदर में प्राण के रूप में विराजमान है। तब जी पकड़ कोई तेतर लगा दिए तो कहबे खट्टा लगे छो, आ रसगुल्ला दऽ दिए तो कहबे मीठ लगे छो, आ नीम धऽ दे तो कहबे तीत लगे छो। एक दिन जे दिन ई पालन करता प्राणी में से निकलि गेलै, 1 किलो तेतर तोड़ के लोढ़ी सिलौट पर चटनी पीस लिअ, कटोरी में राखि लिअ, आ जकरा शरीर में से पालन करता प्राण ई प्राण निकलि गेलै तऽ ओहि मरलाहा मुँह में से जी निकालि लिअ। जे मरि जाइ छै तऽ मुँह में से जीओ कतौ भागि जाइ छै कि जी रहबे करै छै। तऽ मरलाहा शरीर में से जी निकालि लिअ आ ओ कटोरी में से चटनी घसियो ओकरा जी पा पूछियो बाबा केहन लगै छ की कह अटा आइ किछो नहि बाबा के किछो नहि न आँखि देख रहली न कान सुनि रहली तऽ ए बा बंधु जे प्राण पर पालन करता गो माने इंद्री पाल माने पालन करता आइ ओते संशोधन कऽ के बच्चा के नाम राख लेन गोपाल मानस में लिखल गेलै जे राम ककरा कहबे राम ककरा कहे मानस में गोस्वामी जी लिखलखिन जे राम ककरा कह जे सब कक परम प्रकाशक जोई राम अनादिया बदपति सोई राम अनादिया बदपति सोई रे राम अनादिया बदपति सोई राम अनादिया बदपति हरि सब कक परम जे सब कक परम प्रकाशक जो